हम दौड़े जा जा लोग सब हो बच्चा चोरनी हो आवन हो हो बच्चा चोरा के भागल जाए हो ओ जल्दी आवा जल्दी धरा गेलै पकड़ा गेलै अब आवा हो बच्चा चोरन के हो छै ने की अहाँ खाउ बाप रे बाप घर में करिया खाली घुसल रह घुसल रह कतऽ चलि देलियै ये घूमे ला जा रहल छी आ टोकनाइ जरूरी छै आँय? नहि अहाँके नहि टोकी टोकै छी तऽ टोकारा लागि जाइए अहाँके है ने ये जब बुझै छियै कि काम काज अहें करै छियै बच्चा के अहें रखै छियै हम आइ तक रखलियै रखलियै आइ तक एगो बात कहू गाँव बर गाँव सुनै छियै ने बच्चा चोर के हल्ला सुनै छियै कि नहि सुनै छियै भरे कहै छी तऽ ठीक से रखल करबै बच्चा के बुझलियै हम ठीक से रखिए हम ये ठीक से रखिए अहाँ नौकरी करे ला जाइ छी कमाई बेर में अहाँके नौकरी तऽ चोरा नहि छुनि करै लेत। लए जाइ छियै लेकिन है ना? पता करै लए जाइ छै कि बच्चा वास्तव में चोर होइए सुनै छियै खाली देखलियै हन कहाँ हम नहीं नहीं भरि गाँव के ठेकेदारी लऽ लिअ अहाँ। देख है ना जे सहिए में बच्चा होइ छै ये चोर, अखन की काम होइ छै, काज केना नहीं चोर है होइ छै की काम कयल काज जाइ छै। नहीं चले तऽ की करिए गाँव में घूमबो नहीं करू खाली घर में रहू आ ई काम खोजे ला जेबै से नहि होइए अहाँके आब घर ना। में अहाँ बैठल रहै छियै तऽ एक से बेर कहै छी जे कम से कम बौआ के पकड़ियौ बच्चा के रखियौ हमरा लग हम रहे खाना है पीना वो हमरा लग रहे से बताओ तो अहाँ रखलियै हन जे नहि रहतै से अहाँ तऽ रखलियै आज हन जे तेरे नहि बनेलियै हन रखे के आ हमरा रखे में निके नहीं लगे पता है नहीं चले हम बच्चा रखने छियै कथी रे मान साहब 2 साल जे बच्चा नहि भेलो हमरा तऽ मिर्गी उठै छलो बाप आ जब रे। एहन सुंदर बेटा भेल ए, तऽ कथी? की आगि पड़ि जाइ छै कथी क्या की छै तू बाबू के की की कथी के हल्ला हो दुनू के हल्ला नहीं होय हम ब्याह कनी जाइ छलै तऽ कही बच्चा के रखियो वएह झाड़ू पोछा लगा नहि नहि कहिए तू घर के काम धंधा करते तो बच्चा के नहीं रखबी आ तू कतऽ जाइ छह हैं हम तो रखने छै भरि भरि दिन हँ तऽ रखा ना तऽ तू कब फेर ओ जाइ छी तोरा लग नीक से रहे हँ अरे रहै ने तऽ तू जाइ छी कतऽ काम करे नहि। हम तो रखता फेर ओनाहिते घूमे लए जाइ छी की कोनो चल तो बच्चा के लियो हम खाना बनेबै लियो बच्चा गाँव के में चोर चोर के हल्ला है रे बच्चा चोर के आ तू हाँ। हमें देखी हम उतारिए कोरा से तो तू रखी आ तू उतार कोरा से कन्या रखते बुझ गेली हाँ, ठीक है। अकेला नहीं छोड़बी घर पर रहबा तऽ हम रखबो हां तो अखन तू कहां अहाँ कोन नौकरी पर जाइ अभी एक बता हम घर में अभी छलिए बैठल हाँ। ई बच्चा निकल के बाहर एले हाँ। मतलब नहीं अहाँ रहे हमरा पकड़बै ने तू जहां जहां लग जो घुमाई फिराई ओनाहि तो बच्चा चोर है जवानो आदमी के लऽ ले कहीं हमरो सुंघा देलक ओकरो सुंघा देलक दुनू बाप बेटा गोल भऽ जेबै दिमागे नहीं मूर्ख बल तू मूर्ख सीधा ठेक ले तो अभी सुंघा दे तो मूर्ख पढ़ल लिखल हुआ नहीं चले है सुने में एलन कि जवान जवान औरत के बुढ़वा तक के लो जाए बच्चा के तो बातें छोड़ो तो तू घर से नहीं निकल घरे में रह बच्चा के घरे में रह ओ हम अपना दोस्त महिमा के साथे घूमे फिरे छी अब की कहियो ओनाहिते हमार टहले बुले ला चल जाइ छी तऽ ओइ के सब से सबसे एकदम से काबिल इहे छै आ सबसे नहीं काबिल तू तो हमर कथी कहे दादी छी घर के जे नियम कानून बने बजू ने आबो तोरा दादी छियो बज है बैठले बैठले बजू के धाव तोरा बुढ़बा खाई कहाँ के नहीं टोकते हमरा नहीं केना करते गांव लोग के जब टोकैला गांव लोग के दोसर बहुत कोई के छियै, टोकतै। घर बहुत रख रख ओ तोरे चढ़ेला बढ़ेला पर एना बजले तो ये हमरा कहियो डांटे दबारे छल अरे समय साल खराब है तो नहीं डांटतो तोरा बाल बच्चा चोरी है गांव में गांव में चोरी नहीं डांटतो तोरा ओ तो रख नहीं, ना रख। हम कहा कहै छी कि चोरा के लऽ जो हमर बच्चा के राख ले जो मोसे लोग जाबी ना के हमेशा मर्दाबा के देखै छियै घर में रहै छै तऽ बाल बच्चा के देखै छै बहु बेटी के देखै छै बाहर जाइ छै कमाइ ले जाइ ओ, छै लोग देख- तोरा सन के निकम्मा मर्दाबा नहीं नहीं हम कहै छी हमरा बहु बेटी के लऽ जो अरे दिमाग के चक्कर एते काल में नाश्ता बन गेल है तो तू बच्चा कोरा के रखी तो बुझ गेली तोरे तो भोरे हैं? चूहा को देलक कहां बल बल होना भीतर तू बच्चा के रखबे नहीं केली ठोक तो ली। ए ए, ए, रख फिर कर रख हमरा लग रहबो कर है तू जो बागवानी कर करबे बागवानी कर कर बागवानी करबे आ कर या मर्दाबा आइ खिया दै छियौ तोरा पेट में कौचली कऽ दै छियौ या या बाते नहीं माने की करबे जाओ हम रखे छी बौआ के दूरा पर आ नाश्ता सब बना लिया खाना बना ठीक से लिया रखथिन बाबूजी ठीक है हमेशा हम उतारबे नहीं हम बच्चा गोदी से छोड़थिन न ठीक छै जाओ अखन तक ले एकटा बच्चाके सियानो नहि नजर अबै छै जे बेहोशो कऽ दितियै या अपना बॉसके बजैतियै सेहो नहि नजर अबै छै के ई तऽ तीन चारि आदमी छै आ ओ बूढ़ बूढ़ मनसा छै तऽ एकरासँ की होतै लेकिन पाछा पाछा लागऽके चाही सारी काँटो गड़ै छै बस इएह लोक कहै छै बिना मेहनतके किछो नहि छै एहि टोलमे जाउ कि ओहि टोलमे जाउ समझेमे नहि अबैए नहि होइ छै ने ओकरे सबके पाछाँ पाछाँ जाइ छी गाँव आ एकोटा धियापुता मिलतै बस लऽ के जतरा बनेने निकलि जेबै मिलै छै तऽ देखा दै छियै पैसा लै बेरमे लऽ लेलक ए यौ हाँ काकी घरे गेल छलहुँ तऽ किया नहि गेल छलियै किया गेल छलियै मतलब पैसा लेलियै से भूलि गेलियै नहि के कहे कि भूलि गेलियै याद है अहाँके पैसा ले तऽ भूले गेलियै तहन ने की कहै छै मांगि रहल छी तऽ कहै छी जे किया गेल छलियै आ बुझतियै ने जे कामसँ गेल छलै हम ओहे पाइ तऽ लेने पुछलहुँ छियै हँ, ताँइ किया गेल गेल छलै से कहू पहिले हमर पैसा कहिया देब हमरा घरमे एते जरूरी यऽ जे की कहू, अभी सर्दी खांसी के टाइम छै, सब बीमार पड़ल छै घर में, बुझलियै? एकटा रुपैआ नहि छै मने अहाँ जे हम कहाँ से की करबै नहि करबै से। अहाँ काकी बुझलियै? मने हर समय खाली पैसे मांगैत रहै छै ने। 6 महीना भेल नहि अहाँके देला आ तगादा करे शुरू कऽ देलियै। यौ, जकरा कमाइ वाला छै घर में, ओकरा तऽ देखै छियै हरदम राति खाइ छै तऽ दिन झकै छै, आ दिन खाइ छै तऽ राति झकै छै। हमरा के कमा कऽ देनहार है से पहिले कहू तऽ। अहाँके तऽ पहिलहो कहने आँय? लइयो बेरमे कहने छलियै कि काकी हम 1 सालके बाद ही देब पैसा। अभी 6 महीना भेल नहि आ तगादा करै छियै। 6 महीना भेल नहि तब तगेदा करै छी? यौ, माँ हमरा पैसा देने रहए, से पैसा लऽ कऽ अहाँके हम देलहुँ जे हम अपन काम नहि करब, काल्हि भने करब, आ की कहै छै, हम दऽ दै छियै जे जरूरत छै, आ एखन अहाँ हमरा कहै छी 6 महीना भेलै। कोनो अहाँके पचा नहि लेलहुँ हँ, पैसा यौ देबे तऽ करब। एहिसँ नीक तऽ पचा लेतौ से ने। आब देखी देखी, हमरा कहाँसँ पैसा एतै से पहिले कहू। हमरा नैहरमे जमा दै छै नहि, भाय दैया, ओहिमे से अहाँके लऽ कऽ हम देने रही। अरे हमरा काकी- अपने घरमे दिक्कत यऽ, सब बुझै छै एहि गाममे जेकरा केना कऽ ई गुजर करै तऽ छै हमरो से। मालूम है कि बुझलियै? हम देबे करब। आब जोगाड़ कर करै छियै तऽ पैसा। कहिया देब यौ? कहिया देब? आ पैसा जोगाड़ कर रहल छी तऽ दे देब। आब जोगाड़ करै छी अहाँ, सब दिन जोगाड़े कऽ रहल छियै, तऽ एना नहि होइ छै, बुझलियै? हमरा आइ दिअ पैसा तऽ कोनो अहाँके जे हम पैसा की नहि कहै देब? छै, आँय, बौआके पैसा नहि डॉक्टर देब? से लऽ कोनो जायब पचा देखबै लेब? लए, बुझलियै? मने पचाइ से नीक तऽ पचा लैतहुँ तऽ नीक होइतै, हाँ, बुझलियै ने? मने- कहब जे नहि हाँ, देब तऽ अहाँके तहन हाँ, नीक दिमागमे हैत, कि हम बुझलियै ने? पचाइए लेब। तहन हम भगवान पर चढ़ा दैतियै, हाँ, आइ तक हम बुझलियै? केकरो- कहतियै हे भोला बाबा, अहाँ जानब सबटा। आइ तक केकरो पैसा पचेली नहि, अहाँके पैसा पचा लेब ना? तऽ पैसा पचा लेब तऽ मांगै छी टाइमसँ, हम केहन अहाँके काकी टाइमसँ बात बोलै देलहुँ। सुनू, अहाँके हम टाइमसँ पैसा देलहुँ, अखन अहाँके हम मांगि रहल छी तऽ अहाँके बोखार छूटि रहल यऽ। केहन बात बाजै छी? तऽ हम आब खराब अहाँ- भऽ गेलियै, डाइन भऽ गेलियै से पहिले कहू? अहाँके खराब बात कहि रहल छी। अहाँ जखने माने जब चाहै छी तब मांगै छी, तऽ कहाँ से हम पैसा? आदमी के हाथ में रहे लीटा। यौ, तऽ जॉब मांगै छी तऽ जरूरत पड़तै तऽ हम जकरा देने छी तकरा अखन जे भेल हम तऽ अपना टाइमो दियौ ना। आब आइ कहै छै आइए हमरा पैसा चाही, तऽ आइ कहाँ से हम लिए? गाम दियौ। घर में लोक बुझै छै जे ई एकरा केओ नहि छै, ई अबला गाँव के छै, आँय, एकरा देबै पैसा तऽ ई कहाँ से देत लऽ कऽ? आ ताहिमे से अहाँके हम लऽ कऽ देलहुँ हैं, तऽ हमरो मदद एक- केलहुँ से पहिले कहू। आब नहीं रुकबै 6 महीना तऽ 1 महीना के दू टाइम हम पैसा जोगाड़ कर हम 1 महीना के टाइम नहीं दे, बहुत टाइम बौआ देलहुँ, 1 साल पैसा के भऽ गेल, बुझलियै? काकी, अहाँ हमरा की समझबे नहि कहै छै करै छियै। देखियौ, आब हम की समझियै? हैं, समझै वाला बात न समझबै यौ। आब जब समझबै वाला जब बात नहि समझा करबै रहल तऽ छी कि केना एकाएक हेतै? पैसा कहाँ, 1 महीना के समय दू तऽ हम जहाँ पैसा से घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के अब बिकू, अहाँके लेकिन पैसा हमरा खातिर हम पैसा घर बेचू, चाही, ना, बुझलियै? घरारी से हम बेचू। कहि देलहुँ हन, जाउ काकी, हम दे घरारी देब। बेचबे करब। से बौआ के रखलियै। एना कहूँ कर्जा वाला दुकानो हो लऽ गेलियै, बिस्कुट आर कीन देलियै। ए बौआ। हाँ काका। की होइ हो? अरे की कह, दिमाग खराब कर दे। अंगूरी काकी नहीं है? हाँ। मुसमात। हाँ। तो ओकरा से हम साल भर ला हम पैसा लेने चले आ 6 महीना नहीं बीतला, आब तगादा तगादा डेली तगादा करे। ई तू बुझै छौ अंगूरी भाभी केहन है? वो तो हमरो मालूम है कि अरे, लाचार है। मरि जाए ने लोग तकरो जे है से उखाड़ि ले है मुर्दा के, तऽ आ तब पहिले ओइ हमरा पैसा दे। पता नहीं छलै तऽ हम जरूरी छलै, आब मांगि लेलियै। अब 6 माने डेली अभियो घर से आयल रास्ता पैरा टोकि दे, जहाँ मन तहाँ टोके, इहो कोनो बात होलै? गाँव में दोसर से लऽ ले, लेकिन ओकरा से कभी भूल से नहीं लिया तऽ हम तऽ आब गलती कऽ चुकलियै, आब तऽ लेबे नहि करबै। हाँ। मगर खायल दाना नहि पहुँचे दे है। ओ हइए ओहन आदमी, ओ तऽ लइए लेलही से जुल्म केलही, बुझि गेलियै? अरे दै छै, भरि दिन हम रखने छियै बौआ के, तखन से रखने छियै। माने आ तूहे गाँव- रखे छ पोता के? अरे ओ छोड़ा आ हरदम भैया टहलैत- की करे? अरे भरि दिन घूमैत रहे, ओकरा कोनो मतलबे नहि है बाल बच्चा से। अरे आ हैं? जन्मावे के शौक रहे आ धिया पुता के रखते तकरा जे है से आ कामो भीड़ नहि पड़े। करे है भैया, माने कामो नहि करे। आ बच्चा के- कहे नहि छु काम आ करे लेल। बच्चा के चोर सौंसे गाँव हल्ला है। वही। और जे है से एकरा हम गोदी से नहीं उतारे हमहूँ छियै। सुनै छी कि अपनो माने के एरिया में चलि आयल है अपनो जिला सब में। हाँ, ओहि दुआरे हम अपना जे है से पोता के ठीक से रखिए। हाँ, एकरा कखनो नहि उतारै छियै, अपना कोरा से फेर दै छै कनिया के, कनिया से लै छै हम। अच्छा, हमहूँ अपन आ ओ भतीजा- छौड़े हमर लापरवाह है। तऽ कैला नहि समझाबै छौ कि बाहर चलि जाला, नहि काम काम करे हता? अरे ओकरा भेजी जो जो जो, लेकिन जेबे नहि करे। कोढ़िया नहीं माने कथी कोढ़िया के- नहीं कहाँ जे जा? से घर में बैसल है, ने बच्चे के रखतो आ ने कोनो काम धंधा करे। पहिले कुमार छलै तऽ काम नहि करै छलै, लफुआगिरी करै छलै चलते। देखी ने आब तऽ शादी भेलै, बाल बच्चा भेलै, तऽ आब तऽ काम करे। ओकरा हम भीने कऽ दै छियै, कहबै जो अपन दुनू प्राणी तऽ ओहे कमाओ ठीक खोरो, ओहे हम ठीक अकेले होतै। अपन मंदिर मस्जिद पकड़ लेब, कतौ जाके मंदिर पर जाके एना जे से- एना नहि सुधरे वाला। जब बुझलियै? अलग करबै ना हाँ। तऽ बोझ पड़तै ने तब पता चलतै। अभी तऽ देखी। बाप के कमाई खाए है। हाय, बौआ अकछि गेलै, बहुत देर भऽ गेलै हाँ, एकरा ठीक अंगना है मे। ठीक है काका, तऽ जा। ठीक है, जा। जा छी काका। ठीक है। कोनो नजरे नहि अबै छै। कहै छी हम छी। हाय, कथी देखै छियै एने ओने? हाँ? कहलियै कि गुदरी उदरी मांगै छियै तऽ यऽ तऽ दिअ ने। हमरा गुदरी घर में कथी फड़ै आर छै? जा चुपचाप। पुरान पुरान रहै छै घर। हाँ, आइ काल्हि मौगी सब ना पटक सीख लेलकै हन, गुदरी ला निकलतौ, भीख मांगे ला निकलतौ। आइ नहि नहि कका ने घरे घरे बच्चा चोरे ने फिरे छै बगला के हमरा ठाम से किया है तऽ हमसब बच्चा चोर छी कोनो गुदरी मांगै नहीं छी नहीं किछो तू खाय तो वाला बड़ दऽ देब मानुस छ तोहर तऽ भेसे भूसा बता रहल छ जे तू बच्चा चोर छ हमर सबके जाते नहि होइ छै गुदरी लऽ गेली आ ओकरे हेरा फेरी कैली कतरा उतरा के हाँ सही बात देखै छी अहूँ में गुदरी राखल छी आ देखै छी देखै छी गुदरिये सब छी झूठ हमरा कहब ओठन गुदरा गुदरी नहीं है जा हाँ, जा जा। देखो कनिया कौन ए बड़ी है देर तऽ दऽ से दी ने की है ई के है देखे नहीं छथिन गुदरी मांगे ले जेल गुदरी मांगल है हाँ हाँ अरे भींस आइ आइ के जाई गुदरी मांगै छी मालिक गुदरी हमरा घर में नहीं है गुदरी उदरी जाओ ई धोती समय के पुरान फाटल ताटल नहीं है ना बका है पुरान है नया धोती के ना दो जाओ जाओ जाओ, बाबू तो रखथिन रहे ना बाबू दो गए अरे उ कोढ़िया छोड़ा भींस से भेटबे नहीं केले हमरा नहीं छोड़ी के रखल के बौआ के हम जे रखत रखत दिन दुखा गेल हमरा अब अहाँ रखू बुझलियै अच्छा तऽ नहीं आयल हो नहीं कहाँ नहीं नहीं आयल हाँ या भेज तऽ दी- दिया ना जाइ हाय जाने हो जा तो माथा के चटने ये तखन से भगला क्या गोदरी रहिन का चलो और या और या लोग रखने कनि दैये दे तऽ की बा फाटल पुरान राखी की करबै घर में नहीं है अखन जाना ढिठे छ ढिठे छ है जा एकरा सब बाबू एकरा सबके चोर बनोर सब एकरा घरे सबके घरे तऽ घुस आंगना टफी नहीं देके चाही तो हम की जाने गेलिए बाबू हल्ला है बच्चा चोर के कोन भेष में के चलि एतै नहि चलि एतै ओकरा से डर मानी जखने आवे भगाओ तुरंत तें आ दुआरे बौआ के रखियौ बुझलियै हम कनि आब देखै छियै ओकरा बोले नहि खार लेथिन तऽ अच्छा आबै छी कनि उम्हर से तब ठीक छै जाथिन ठीक छै जा। बाप हम सुनै छलियै लेकिन सही बात हो गेलै बच्चा चोर की बच्चा भेलै चोर नहि भेलै से। अजय भौजी सुनू सुनू बाप की रे बौआ जुलुम की भऽ रहल भेलै है। अरे की भेलै ई बगल के गाँव नहि छल हाँ ओनही हम टहले टहले घूमे ला गेलियै अच्छा। बच्चा चोरी भेलै हन टटका में बच्चा चोरी भेलै हन बाप रे हमरा तऽ संद प्राण चल गेल हमरो बच्चा है ना बेटा है हाँ वएह दौड़ ले जाइ छलियै बढ़िया से ओकरा रखबै यौ हमरा घर में अपने धिया पुता छै हमर बच्चा हमर दियादनी के धिया पुता है ननद के बच्चा से आयल है बाप रे भौजी बाप जते जल्दी ओकरा भगवान। कहियो कि आराम से घरे में रखते आ घरो में से कहाँ दिन चोरी भऽ जाइ है कोई आबे है वेशभूषा तेहन तेहन बदल के ना हाँ। जेना बुझायत कि मांग चांग करे वाला है आ लेकिन अच्छा। चोरा ले है हे भगवान यौ आन गाम में सुनै छलियै अभी अपने गाम में होइ छै बाप अरे रे हुओं जे बाप। चोरी भेलै हन से हाँ। कहाँ दिन मोटा चोटा लेने छलै आ मांगै छलै आ हाँ। ओतबे में मोटा में बान्हि के लऽ गेलै ओ तऽ पकड़ा गेलै हन कहाँ दिन तऽ हम तऽ नहि देखलियै हन पकड़े बच्चा के मोटा में बांधि के लऽ बान्हने गेल छलै छलै, हाँ। कते बच्चा तड़पैत हेतै यौ केहन निसंतानी बथानी सब छै ओकर सबके तरफ तरफ उ नहि कुछ बुझे है उ आर सीधे लऽ जाके पता नहि बेचे है कि की करे है से नहि पता किरनी तिरनी अपन निकालि लैत हेतै आब अथी जे कऽ करत लैत वएह, हेतै, लेकिन ई तहन गलत है ना, करैत हेतै। गलत है गलत ना। छै कि नहि भरि गाम में लोक के सबके कहियो बुझलियै आ जाके ओकरा आ खूब के पिटते पकड़ के आ थाना में ओकरा बंद करवा ए दियौ पूरा गाँव अगर एक हो जाए टाइट हो जाए तऽ ककरो टप ही नहि देतै एहन आदमी सबके जब ये देखते कि ई कुछ डॉट लागि रहल है ओहि आदमी के टप ही के नहि चाही ए, वएह ना नहि बुझलियै वएह दुआरे भौजी कनि हम जाइ छी हमर बाबू रखने है कि हमर घरवाली बच्चा के रखने से नहि पता लेकिन जाइ छी आब जी हम तऽ तऽ खुद लोकके बच्चा के बौआ नहि रखै एक छलियै लेकिन आब बेटाके हम अपने रखब जी तऽ लोकके एतबे टाके रहै छै जे कखन की हैत नहि हैत हे एते कोनो काज कऽ लै छी आ तुरते बच्चा लगमे अबै छै तऽ नहि। कोनो काम कऽ लै छै तुरते बच्चा ए लगमे भौजी लेकिन जकरा कते लोक बच्चा नहि पहरा होइ से ने आ करतै जकरा यौ? बच्चा है तकरा तऽ बुझिते छै क्षण पर क्षण वएह ने दिमाग आ घुमैत रहै धिया पुता देखै छियै आब चलै बुलै छै कोनो ई तऽ नहि छै जे गोदिएमे रखै वला छै हरदम लोक कोरामे रखने वएह रहतै। बात ने, हमर बच्चा कनि रोडो चल- पर चलि चलबो जाइ करै छै, है, कनि कुदबो फानबो दूरो करै पर है। चलि जाइ छै से पहिले कहू हैं आ भौजी डर तऽ हमरा की है हमर रोडे साइड में ने घर है हमर बच्चा सब रोडो पर आबि जाए घूमे तुमे ला ये बुझियौ यौ बौआ नहि आबऽ दियौ की करब एक आदमी राखू एक आदमी काम करू एक आदमी राखू एक ठीक- आदमी ठीक काम है करू भौजी, कनि बुझलियै? जाउ, हम कनि जल्दी एना जाइ कऽ छी। हमहूँ जाइ छी हेलो भैया भौजी ये भौजी हमर भौजी बोलेलक है अहाँके काम छल कनि हमरा से कोन काम छलियै अरे आब हम की जाने गेलै लेडीज के की काम है कहलकै कि ई कालू भैया के कनिया के बोलेते आ तऽ हम आयलू हँ अर्जेंट कोनो काम छै की अब वो भौजिए ना जानता है तो चलो ना कनी 5 मिनट के काम है ज्यादा देर के काम नहीं चलो चलो आबै छी तुरते आबै छी बेटा के तुरते आबै आ, छी जल्दी चलू जल्दी आबै छी दादाजी है चलू ना चलू ना भाभी चलू बाप रे बाप अरे तोरी के लगै छै मौगी घरमे नहि आ बच्चा तऽ असगरे खेलै छै जतरा एतै से बना लै छी किएकि 3 बेर घूमि कऽ चलि गेलियै एकरा अङ्गनासँ गुदरीके बहाने आयल छलियै लेकिन गुदरी नहि देलक बौआ बौआ चलू मालक चलू मालक मालक चलू मालक तो पथार कनि जाइ छी देखै लए कनि टहलै लए एहन अन्याय नहि कतहु ए, अंगुरी भाभी हँ की अन्याय भेल अन्याय की नहि भेलै से पहिले कहू आँय हमरा तऽ बुझै छथिन जे कोन सैं बेटा हमरा कमा कऽ देनहार छै आँय आ तब ई फुचका जे छै से कानैत बाजैत गेल जे हे एको रुपैआ अछि तऽ हमरा दिअ हमरा माँ हमरा रुपैआ देने रहए अपना खर्चीके लेल घरमे जे खर्चा हैत से नून तेलके लेल हम कहलियै हम काल्हि नून तेल करब आ काल्हि भने की कहै छै ओ ओकरा आइ काम छै हम हुनका लऽ कऽ पैसा दऽ देलियै आ तखन देखियौ जे एक साल भऽ गेलै पैसाके आ ओकरासँ माँगि रहल छियै तऽ ओ आइ काल्हि परसू चारम दिन कऽ रहल छै आ ओ पैसा नहि दऽ रहल छै आब अहीं सब कहू जे की कहै छै हम केना कऽ जीउ अच्छा एहि समाजमे देखियौ एक तऽ अहाँ पैसा लगानी लगबै छी तब अहाँ लग गेल हन लगानी नहि हम नहि लगत लगाबै नहि ने अहाँ छियै। लग जायत आब रहै घरमे दऽ देलियै लगानी कहाँसँ लगेबै हमरा कथी है गाछ है जे हम झहराबै छियै अरे घर वाला जे अहाँके मरल एक्सीडेंटल में एक्सीडेंट के हाँ। बाद मिलल 20 लाख रुपया अहाँके अच्छा। तकरा तऽ अहाँ गाँव में छिटै छियै सुति पर लगबै छियै ओहो देखून फेर बढ़ल चढ़ल बात नहि बाजल सुइ करू पर जे आगि लगबै नहि छियै। हमरा देह में लगायल करू लगबै छियै ठीक है हाँ, लेकिन एते लगबै तंग जे करै छियै हाँ। उचित बात भेलै हैं तंग जा तऽ तंग नहि करबै हैं? अहाँ बेसी पैसा वाला भऽ गेलियै ने 20,000 20 लाख मिलल ते अहाँके गर्मी भऽ गेल बात नहि करी ने हैं? बोल जरा मसोमात गाम में छै तऽ कुछो कहि अहाँ देबै ठीक से रहियौ ने, कथी आराम ठीक से नहि से छियै तऽ रहू। खराब से छियै खराब नहि छियै? हैं? जे खराब से छियै कंठ करो गरीब आर कंठ देब ओकरा पाइ होतै देतै पैसा देत अहाँके अहाँ केहन करै छियै बड़ पैसा वाला दिअ ने ओकरा ओ पाइ नहि टिके वाला है ओ पाइ नहि टिकत अहाँके पाइ हाथ बड़ पंचायती वाला मुँह पुरुख पंचायती भेल वाला हन तऽ गाम में ककरो कंठ गरीब आदमी कंठ देबै नहि अहाँके दबेबै नहि एक छोड़ रत्ती देबै दियौ ने अहाँके नहि सीधे। आब तऽ आरो आब घर घरारी बेच कऽ हमर पाइ लेब। हाँ, घर घरारी बेच बुझलियै ने? जे घर गरीब- घरारी बेच कऽ जहिया हमर होतै पैसा तहिया लेब। देतै, बुझि गेलियै? अच्छा, ओते लेक्चर एना नहि करू। होइ छै अहाँके कहला से अहींके पंच में बजायब ए? मुखिया जी यहाँ रहब बनल बुझलियै ने एना एना पंच के मुखिया के खपड़ी से चानि तोड़ै एक तऽ छै मौसम मार से पैसा बुझलियै ली ने ओ लऽ के पैसा पछताइ है बेचारा अच्छा लऽ कऽ पछताइ छै बुझलियै? किया ने देलियै तऽ हमरा लग हम देबे देतियै से करतियै ने। मदद करतियै हम देतियै से बुझि गेलियै ने। अहाँ नहि तऽ जे कंठ पर चढ़ै लए बुझलियै चढ़बै नहि मोफत के आयल रहै आब ओ पुण्य के फ्री काम के करना। आयल रहै जे भेल से नहि आब पुण्य के कहाँ काम से करू। कहते जे एकरा के देतै कमा कऽ हम पाइ देतै 20 लाख रुपया 20 लाख मिलल तऽ एहने हमरा उड़ै दिन छी भऽ अहाँ। जाय एहने 20 लाख ए, रुपया भेटै उएह पर तऽ हम उड़ै छी, उएह पर उड़ै छी। दिन भऽ जाय उएह पर अहाँ हम जैसे जे उड़ि कहै रहल छियै से उड़बै नहि उड़बै नहि नहि टिकत भगवान पाइ। से नहि लऽ कऽ टिकत चलि पाइ। गेलखिन तऽ ओतबो नहि देथिन नहि टिकत अहाँ पाइ। भुखले मरू ओ टिकबे नहि करत अहाँके, जेहन अहाँ भुखले करथिन ने। मरू निर्लज पति तऽ बेशरम कहाँ गेलै तऽ बेशरम कोन बात लाज है? नहि है एक लाज जन्म नहि के लिए है। से तऽ ई पाबै छी, आ दोसर अहाँ जन्म जे हम की एक पायब? जन्म केलहुँ से हैं? देखै छियै ए, कुत्ता बिलाइ जकाँ लप घुमल लप फिरै करै छी छी। इज्जत नहि कोइ गरीब करैया के धत्, कनि निर्लज लोक कहाँ बकैस के चले है जे हाथ उठा के देतै ओ लऽ लिअ बुझि गेलियै अच्छा ऐसन के पंच के पुछबै ग अहाँ सन के पंच के जेबै जाउ ने, बजबै ला नाच हम। करू ग ने। नाच करू नाच ग करू एहन लिअ एहन पैसा। पंच के मोछ ए, उखाड़ि लेबै मोछ खपड़ी उखाड़ि से लेबै। चानि तोड़ि देबै जुबान लाज खींच होबे ने लेबै। करे है। लाज तऽ आबू अहाँके कम से नहि कम- है हम लार पर सुतल छी प्लास्टिक के फटिया पर माय बाप हमरा प्लास्टिक- सुतेने छै ओहि प्लास्टिक खानदानक नहि, बेटी लार नहि पर छियै, सुतब, लार बुझलियै पर। ने लाजे ओहि नहि है। खानदानक लाज बेटी डूबि गेल। कनि आब खा लै छै देखिए की भेलै केना की कहाँ गेलियै ये सनीश रे देख, इहो घरमे नहि है कतऽ चलि गेलै हन आब देख कहाँ गेल रहियै अहाँ कहाँ गेल रहियै हम तऽ घूमि फिर के एलियै हन हम तऽ तेहन कांड सुनायब ने कि हालत खराब भऽ जायत कथी भेलै से? अरे बच्चा बगल के गाँव में चोरा लेलकै बुझलियै अपन बौआ कहाँ है बौआ देखा हम खोज लेलियै हन नहि है तऽ बौआ लौआ करै छल बौआ नहि छै कहाँ है हाँ एते तऽ रहै बौआ अंगने में। दिमाग खराब भऽ गेलै दिमाग खराब भऽ गेलै हम एलियै हन तऽ कोइ छेबे नहि छलै ये ये ओ हमरा आयल रहे फुचका बोलबै ले हाँ। एहिठाम बौआ के छोड़ि देलियै कहलियै खेल बेटा आबै छियै तुरते ओकरा अंगना से बाबू कहीं लऽ गेल हेतै बाबू आयल छल नहि हम देखलियै भऽ अब सकै छै कहीं ना। काने तुने तऽ हेतै कानिते छोड़ि कऽ चलि गेल रहियै तऽ कहीं आयल हेथिन तऽ लऽ ये हमरा तऽ जकर डर छलै से कहीं सएह ने कहीं भऽ गेल होय आँय? रे सारा दुआ कहि देलहुँ शुभ शुभ बोल हमरा बेटा के संग किया हेतै एहन एहन भइए नहि सकै छै हमरा कोइ बेटा अयबो संग। कयल छै? बाबुए लऽ गेल हेतै चालू रे हैया। ला बौआ बौआ कहाँ आब ल बौआ काहे अरे ओ पगला गेला हमरा आरके तऽ बुझलियै तू लऽ गेल हन बौआ कहाँ है बौआ बौआ के हम दऽ के ऐ, अकेला छोड़ हम कहैत रहै छी कि अरे बौआ के हम दऽ के गेलियै कि बौआ के राखू हम कनि आबै छी ओकरा हमरा बोलै के तहाँ गेल छलियै आ तू कहाँ छलियै हम हम तऽ आयल रहे फुचका बजबे रहे जे चलियो कनि इमरजेंसी छै हमर बाबूजी बोलबै हँ इमरजेंसी में भऽ गेल इमरजेंसी आब ई बताउ अगर कुछ भेल हो तो हमरा बेटा के तऽ बुझलिए बच्चा एक के नाम छोड़ के अकेले चलि गेल छली आ तब हम अकेले कतऽ छलक हो तू ही रखने छला ने अरे हम एलियै ने तऽ देलियै कनिया के बौआ के राखू हमरा एगोरा बोलबै हम आबै छी कनि गाँव से बहस नहीं कर बहस चल ही देखे कतऽ है अब खून तऽ कऽ देबो दुनू के हम